एखन आयल छलहुँ सकरा भगवती नेपाल नया सालके शुभ अवसर पर और एतऽ जे भीड़ यऽ मत पूछू एते भीड़ यऽ एते लम्बा लाइन कहियो नहि देखने छलहुँ बाबो धाममे नहि। पहिने गाड़ीके भीड़ देखियौ, गाड़ी सबके। नहि तऽ आन दिन एतऽ फूलवला सब हल्ला करतै, यौ भैया एतऽ लगाउ, यौ भैया एतऽ लगाउ, लेकिन नहि आइ नहि। भीड़ देखियौ, आब देखियौ भीड़। अरे ओ तोरी पूजा करबै मन्नत मांगबै। देखियौ एतऽ से स्टार्टिंग छै आ तकर बाद जिलेबिया मोड़ छै। देखियौ मैयाके मंदिर लए आबि गेल छी और हिम्मत नहि छै लोकके लाइनमे लगैके, बहुत लम्बा लाइन छै। देखियौ तब ओ देखै छी जोगाड़ कतौसँ लागि गेल लाइनमे तऽ लागि जेबै। सब छोड़ू, चलू देखबै छी। ई भेल विवाह मंडप, एतऽ आबि कऽ शादी विवाह कऽ सकै छी और एहिमे शायद छागर तागर कटैया और आरती के सामान यऽ, आरती कऽ सकै छी। और मैया के मंदिर देखियौ कते मस्त छै। देखियौ यदि गाड़ी के पूजा करायब या छागर कटायब तकर पर्चा कटैया। देखियौ गेट पर 4टा 5टा पर्चा सब एखन देख रहल छियै। और इम्हरका दृष्टि देखियौ कते मस्त चीज बनल छै, वाह वाटर पार्क जकाँ एक तरफ से। देखियौ आ सामने मूर्ति यऽ महादेव के और एहिठाम आबि कऽ अहाँ सब फोटो शूट कऽ सकै छी। देखै छियै चारू तरफ फोटो शूट भऽ रहल छै, चारू तरफ एक से एक बेर कैमरा मैन सब नया नया डिजाइन के चीज सब बनलै। आइ यदि एहि बीचमे नहि एलहुँ आबि सकै छी। देखियौ एहि खिड़की सबके डिजाइन कते मस्त छै। यौ सरकार केहन लगलै? नहि देखियौ एकेटा बात कहब, सब दिन अहाँ आयब बुझलियै, खास कऽ पूजा दिन नहि आयब, जेनाकि आइ नया साल छै भगवती के आन दिन दर्शन करै लए केओ नहि आयत। आइ देखियौ भाई तुरती मूर्ति घुरती फुरती सबटा सब छै। देखै छियै एकटा काम एक किछो देखियौ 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 पोज देखियौ पहिले पोज सब सबके पोज देखियौ पोज। अखन एकोटा आदमी पूजा पूजा करै नहि सब। देखियौ किछु हेबाक चाही या नहि हेबाक चाही, फोटो वीडियो बनबाक चाही की ने, सब बना रहल छै। एगो आदमी से मिलबै छी, ई मैथिलियोमे और हिन्दियोमे काम करै छथिन। हिनकर आईडी के नाम, अहाँके आईडी के नाम? एल्सा और रोशन, रियल रोशन के साथ ज्यादा काम करै छथिन। एकर नया सालके वीडियो सेहो आयल छलै। तऽ एखन हमसब आयल छलहुँ सकरा भगवती नेपालमे जे अइ, देखै छियै हम भगवानके दर्शन करैत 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 हिनको सबसँ भेंट भऽ गेल। हँ सब भाग्यके बात छै, सब भागके बात छै। अहाँ सब अकेले आयल छियै कि आओर आदमी सब? पूरा टीम के साथ 3 आदमी आयल छियै, आओर टीम नहि ने? मैथिली तऽ ज्यादा बुझैत हेबै, मैथिली बुझै छियै ने? कियाकि अहाँके ज्यादा काम देखै छियै हम हिन्दीमे, ज्यादा देखै छी म्यूजिक सन्नू कुमार के साथ। हाँ सब आदमीके जेना सपोर्ट करै छी अहाँ सब तेना सपोर्ट करू। और मिलै छी फेर दोसर वीडियो लग। जय मिथिला जय मैथिली। सीधा अहाँ बाबा वायरल भऽ जेबै आइ, आइ टीका लगा कऽ वायरल भऽ जेबै। बाबा के दुख बड़ छै नहि? बाबा के की दुख छै देखै छी, बैसल बैसल एकाउंटर छियै। स्टॉप पर रखबै तऽ कहू जय माता दी। कोनो दियौ ने महाकाल ताकाल जय महाकाल। तऽ फाइनली पूजा पाठ भऽ गेल और टिको टिको भऽ गेल, पेटो पूजा भऽ गेल। आब जा रहल छी। भीड़ देख कऽ पता चलि गेल कते भीड़ छलै, कोनो पर्वसँ कम नहि यऽ। देखियौ गाड़ीके तऽ गाड़ी बाइकके तऽ अन्ते नहि छै। तऽ अहाँ सब नया सालमे कतऽ गेल छलहुँ कनि कमेंटमे कहब। तब तक लेल एतबे। जय मिथिला जय मैथिली, हर हर महादेव, जय माता दी।